बाबू don't worry, don't touch me sweetheart. की गई तोर बउआ के एते दुख दैया से नहीं गए, भरि गाँव के कर्जा लऽ गे से हमरा सबसे बुढ़बक बनबै। बाबू तू नहीं काना, आंसू के कीमत छै, कीमत छै। कोनो बियाह सगुन सब हेतै ताहिमे कानल करिह, एहि सबमे नहीं काना। जे तोर कनिया नहीं बुझै छौ, जाइ छै ककई सब मिल के एकरा मारि दू। अच्छा अच्छा हम समझाबै छियै बाबू, समझाबै छियै। जे कहाँ गेलै गे? मैं यहाँ हूँ, यहाँ हूँ मैं आ गई, आ गई दिल चुराने मैं आ गई, आ गई, आ गई दिल मछलिया मछलिया। हाँ। बाप रे काहे ना है छमरा बादाम गरता खेपा। घर वाला एले नत्या के खुशी में, आई के खुशी में। कथी पर खुशी गए, कथी पर? हां कथी पर खुशी? काहे ना है कान चार पर खर ना कान पर बेरी। हां तू की सब करे छी गांव में गे? की करे छी? कते गोरा का हमरा खबर गेल हन फोन पर। हां बाबू से एक पर एक से बार फोन केलक से तोहर बउआ ना करो वो ना करो कर। की करे छी गांव में गे? हमर खाइल पियल पेरल लोग और तो बुढ़वा के देख ले नहीं जाए है क्या? आ बुढ़वा की गांव घर में कोई नहीं देखो चाहे हमर ख्याल पियल पेरल और हमर धुआ के को नहीं सोहाय है, कोई नहीं हमर मुंह का चिकन देखेला चाहे, सब हमरा पर लागल रहे है सब के सब। गए आ याल के मरसा तू ये ते कर्जा में महाजन क्या तू वाला मरसा सनक ले आले। हां आते दिन पर बाहर से याल का सनक ले आल। हां हम सन के नहीं है, हमको लोग सब सनकाया है, लोग सब क्या क्या नहीं कहा फोन पे। तुम क्या जानोगे, क्या जानोगे? अरे यहाँ पे हमको रोपनी करते करते घर फटा हुआ है, आप यहाँ पे मलार गाते हैं, मलार गाते हैं। अरे गाएगी नहीं, कैसे नहीं मलार गाएगी? उधारी खा खा के छमरे बादाम करता है, पूरा करता है उधारी खा खा के। तोर घर वाली एकदम पैसा नहीं दिया है अभी तक माछ खा। यो सब बिलाई जी का हरदम लगले रहे, देखो ये ले मरचा के पीछे पीछे आबि गेले। अरे कहां चले ए मैडम? हाय भाई साहब अहाँ के छियै यो? अरे आप कौन है, आप कौन है? हम अरे हम ओइ घर के गार्जियन हुए। ओहो गार्जियन आप ही है। छोड़ो भैया, अरे पहले बता रहा था मौगी के बात कर रहे हैं, वही मौगी के से हैं हम। ओहो काला छोटा चक्कर ज्यादा लगेगा। सिखाते नहीं है भरि माछ खा ली, माछ वाला छै हमरा घर पर पिटुनिया लाने छै, माछ खा, माछ खा के पैसा नहीं दिया है। कितना दिन से दौड़ा रहा है, कितना दिन दौड़ा रहा है। की लगेने छल मार के कर देंगे। क्या समझे है? सुने छै की सुने छै? मार अब क्या मात्र हमरा लोग पान से स्वागत करे, तू मार से स्वागत करोगे ना? हम कहां गेता एली बउआ। हां भौजी गोर लगै छै। निके रहू। की कहै छी अहाँ के कनिया हमरा से 20 गो रुपैया जे लेलक, 2 महीना भ गेल आ फोरन बेतरे हम तरकारी बनाबै छी, सब पैसा अहाँ के कनिया नहीं दैया। कहू त ई नीक चाल भेल? बुझी तो दैया यो धोछी लागले छलै, लागले छलै यो धोछी कहि के आबि गेलै। अहूँ के भौजी की कहै छी यो? की सुनै छी, की सुनै छी? देखै छ, देखै छ हमरे झमारे से। तू एते कर्जा किया उठलही? खा ले, पिया ले, चढ़ा ले, ओढ़ा ले। हां आपका से पूर्ति नहीं कर रहा है जो आप कर्जा उठा रहे हैं। महीना महीना जे दस। आ हमर बात सुनो, सबसे कर्जा उठा लेली हम, बात भ गेलै खत्म, बात खत्म। जब अहाँ बाहर से कमा के अइली तो सबके पैसा दो दियो। बाहर से कमा के लिए से पैसा सही बोल। ये कहां दरमाहा उठलिए? हमरा त एकाएक सब गौवा से फोन केलक हन बाबू, एक से बार फोन केलक तब भागल भागल हम दरमाहा छोड़ के एलहुं हन। आइ ने पठबै छलै त एकर रमक छमक न देखलियौ कनी, उहे ने देखियौ। आइ ऐ छमक रहा है, छम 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 करते नै हैं, करते नै। अरे पहले पाई त दियो माछ वाला के भौजी। जतबे लोग के क्षमता रहो ओतबे काज करे है। तू एते कर्जा किया उठलही? किया उठलही गे? मुंह किया घुमेने छ तू हमरा? अरे ये सब बात छोड़िए, हमारा पैसा लाइए। ए बाबा किधर है, किधर है, किधर है वाला का, किधर है? ओ तुम है, इसका से है, है है तुम ससुर है, है हाथ जाएगा। हाय बाबा बिना मतलब के काहे हाथ बांध रहे हैं? ई बात भेलै यो, खर्चिया में दिया ई बात भेलै। अरे अरे हां तुमको मालूम नहीं है क्या होती? उड़ी बाबा, उड़ी बाबा बाप के गोली साला तू कौन है रे? अरे हम होटल का मालिक है और तुम्हारा घर वाली तुम्हारा तुमको बेच दिया है, तुम्हारा तुम्हारा बाबूजी का। अरे तुरी के मर भाई बेच दिया। हमरा आबै से पहले हमर डीलो क देतै। कहां कहां कौन सा बेच देने छियै? कोलकाता, कोलकाता में ये दोनों के ले जाएगा और मेरा होटल में काम करेगा। ओ एहि दुआरे ने बेच देलियै। देखियौ कतौ ने कतौ तऽ अहाँ दुनू बाप बेटा काम करबे करती, ताहि दुआरे कहले हम सोचलियै अतऽ एके ठमन बेच दै छियै, जिनगी भरि ओतऽ लागल रहतै। दे तऽ पैसा के कारण तू हमरा दुनू बाप बेटा के बेच देले। हां, और हम की सोच के एलौं गांव जाइ छी खाय पिए बढ़िया जकाँ आ ठाठ जकाँ रह पड़ल, आ तकर बाद हम एलौं ने एलौं आ तू हमरा बनक लगा देले। हां, किया क्यों नहीं कभी अहाँ हमरा जरा मैच नहीं खाइ छी बुझो त कतौ से कहाँ नहीं टके कहाँ पाछा के। ए चलेगा मैच नहीं खाइए त बियाह किया केली? अहाँ त कमे बाजू, हां धोची अहाँ त कमे बाजू आ निपझाना तू त चुप रह। हैं? चुप रह तू। अरे माछ खा के निपझाना कर है, गाड़ी पड़िएगा। बस जकरे लेन छी जकरे धारने छी ओकरे बेइज्जत कर रहल अरे है। मुंह करे बाबा तू क्या करता है? लेकर जाइए, लेके जाएगा। हां सही चलो चलो ले जाओ तुम दोनों लेके जाइए, पेट धुलवाएगा अपने होटल में। लेके जाइए, लेके चलो बाबू अब की करिए? इसका घर घर आड़ी पे अभी हम बाबू तू समझावे नहीं चला, हमरा से बाहर चलो हम की समझाइए? उड़ी बाबा क्या करता है? देखो तुम खाना बनाता है या तुम प्लेट धोता है? तुम खाना बनाता है कि तुम प्लेट धोता है? खाना बनाता है बाप के हलवा हम की बनेबै छै ओहि होटल में कहबै तब ना। देखो तुम बनाएगा दाल भात पापड़ तिलौरी और तुम्हारा बाप जो है ना जितना कस्टमर जो मुर्गा मछली वाला जो बिसान थरिया जो होता है वो धोएगा ये। अरे तुरी के जे काम नहीं आसे काम करो मेरा बाप रे बाप। तो तुम करेगा नहीं, तुमको बराबर हम मानेगा। तुमको सुबह उठेगा ना तो बासी जो खाना बचेगा वो तुमको देगा। जुट्ठा वाला जो खाना कस्टमर खा के प्लेट में छोड़ देगा उसको वेस्ट नहीं करेगा मैं, क्योंकि अनाज बहुत महंगा है, इसलिए तुमको देगा खाने के लिए, तुम खाएगा वो। अरे तो वो की तो कहीं जल्दी से लेकर जाओ ना। हाँ चलो चलो आप भी निकालिए ना। हर घरारी पर अपना सब एकदम सही खातिर घर घरारी के। हाँ मेरा 505 रुपया भरनी। हाँ निकल घर वाला के गेलो, अब तू चल निकल घर से। हम कहां छियै? हम कत छियै? हमर घर से नहीं। अरे घर था की भेलो की मन में सोहेलो आप आय अब ज्ञान मन करे छौ तोरा? अपने घर से बेघर करे छौ लोग सब निक लागे छौ? आइ जे तोरा सामने में तोरा ससुर के हत्या के ल जा रहल तो घींच के बैठ के उ निक लागे छौ? जे जतबे क्षमता रही ओतबे काज करी। कर्जा महाजन बड खराब हो छै। लचकला में तो लोग चमचम क के ल लहे का, लेकिन सदवत काल में आंख से कांची छूट जाएगा। तू की जाने गेलही कमाई में कते भीड़ लागे छै? आय जाके मर्दाबा आर से पूछी कि कमाई में कते भीड़ लागे छै। एक बोर जे टिफिन लऽ के निकलै छै एक बेर साँझ में आबै छै तब 400 रुपया के आंखि देखै छै। आ तू चमचम क के सबसे कर्जा महाजन ल लेले आ दुनू बाप बेटा के हमरा बनक लगा देले। आय ई नीक काज केला तू नहीं गे। जतबे चादर रहे ओतबे पैर पसारी नहीं चलो तोरा पाई कौड़ी तो ओते छमछम नहीं करते। आ कर्जा महाजन उठा के तू छमछम छमछम करे छी, नीक लागल? आ घर से तो बेघर भ गेले की यौ सब्सक्राइबर बाबू? हम झूठ कहै छियै? आइ काल्हि गाँव घर में मौगी सबके देखबै केहन केहन मौगी सब रहत त नहि त छमछम करत कर्जा महाजन उठा के ई खायब उ पेनहब उ पेनहब उ लेब उ लेब आ कर्जा पर कर्जा लेने चलत। आ सदबैत काल में की हैत त नहि त काँची छूटैत लगत, जेना हमरा बहू के काँची छूटलै। कतऽ से सधेतै पैसा ओते, कतऽ से सधेतै? ताहि दुआरे अपने सबके कहै छी जे आन गलती हमर कनिया केलक ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब। अरे शौखे मनोरथ पूरा करे के या कुछ खाइए पिए के या निक नुकुर तऽ अपन कमाई पर करू, ई नहि कि कर्जा उठा के करी। ताहि दुआरे एहन गलती कखनो नहि करब, कर्जा महाजन नहि उठायब। अरे 20 रुपैआ रहे चाहे 20 लाख रहे, कर्जा कर्जा भेलै यौ। ताहि दुआरे कर्जा कखनो नहि उठायब, कर्जा से दूरे रहब।